ए हम जाइ छी फिल्म देखै लए। जा की होइया? अये की होइया? ई भूत अरी लागि गेलै की? मुँह सुझा हमर पेट में दर्द करै छै, बुझै छियै? दर्द करैया? काहे के बुझै छै? मजाक बुझै छै सबटा। आइयो फिल्म छोड़ा देबै। जहिया जहिया फिल्म देखै लए जाइ छै तहिया तहिया बाबू सब टटी बनैतो। आरो बुझल नहि छै कुछो। बाबू नहि जाइया हौ। तऽ की बुझाय चाहबै, की बजै छै? आरो बहिन, जहिया जहिया फिल्म देखै लए जाइ छियै तहिया तहिया दर्द उठैया। फिल्म देखे छै बोलल कसम, फिल्म देखे जेतै। कोइ आंगनो मे नहि छै, असगरे कतऽ जेबै हम? सुगा कतऽ दर्द करैया? सुन कि पेट में करै छै। पेट मे दर्द करैया। आइ बुझाय छै। ओय बाबू सब, ई दौड़ दुनिया मे एके गो कनिया छै, तकरो रहि रहि के दर्दे होइ छै खाली। अच्छा चल। कतऽ जेबै रे बजल कसुआ? चलू ने, भैंसिया वाला डॉक्टर से देखा दै छी, चलू ने। कोई जना भैंसिया वाला लग रे? अरे तो ओकरे दवाई खा। पैसा नहि, भैंसी वाला से देखा दै छी, चलू ने, चलू बाबू। भैंस जकाँ होल आ सुगा छियै हमरा, सुगा के दर्द करिए गए नूनू छिगाओ बाबू ने। चल चलू चलू, दर दुनिया में एके गो दुलारू छै गो बाबू। उठू उठू। कथी ना रे बजल कसुआ, जाइ छी ना। हाँ चलू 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 चलू, आरो बाबू सब चलू। बजल कसुआ उतरी ना रे। आजा आजा बाबू सब, चल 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 बनी, चलू चल रो गई सुगा, गई सुगा, गई सुगा, बाबू गई गई सोच भक्त, चलू नहीं गए। देखै नहि छियै हम सब सब। चलू नहीं, चलू गई सोना, गई सोना, सरिया के चल लग बाबू। कतऽ जाइ छियै यौ? की यौ? ई डॉक्टर बोम पारि के काने के कोन क्लिनिक छियै? तऽ इएह क्लिनिक छै। फेर तऽ मवेशी डॉक्टर, एकरा की भेलै? आँय, ओ मवेशी डॉक्टर छै। हमरो बियाहमे हमर साउस कहने रहै कि हमर बेटी गाय छी तऽ मवेशिये वाला से ने देखेबै। एकरा की होइ छै? एकरा पेटमे दर्द होइ छै। अच्छा अच्छा, इएह क्लिनिक छै, इएह बोम फाड़ि के कानू डॉक्टर के। चलू चलू, बाप रे, चलू चलू बाबू गई, चलू चलू गो, सोना छियो बाबू, सोच भऽ के चलू ने गो। चलू चलू, हम कंपाउंडर छियै, हम अहाँके लऽ चलै छी क्लिनिक पर। अच्छा, कंप्यूटर आई छियै? छत्ता जे अहाँ जे देखै छियै, बारिश होबऽ वाला छै, अहाँ छत्ता तानने नहि छियै, कन्हा तरमे रखने छियै। बड बुढ़बा चट्टू दा भीज दे ने छत्ता। ओ छत्ता भींग जेतै। छत्ता जे अच्छा अच्छा। चलो ने जल्दी आओ, कंप्यूटर छत्ता हमरा। सुगा गे सुगा, अब बर्दाश्त करू, कनी बर्दाश्त करू। आउ, आउ, आउ। बाबू बर्दाश्त करू, सुगा बर्दाश्त बर्दाश्त करू, कनी बर्दाश्त करू, सोना ने बर्दाश्त करू, कंप्यूटर हो। नाम की भेलै? नाम? हँ। नाम तऽ हमर साउस बियाहमे कहने रही हमर बेटी लक्ष्मीनिया बियाह छी। बाबू बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। आ ई लक्ष्मीनिया लिख दियौ तऽ, लक्ष्मीनिया। लक्ष्मीनिया? हँ, लक्ष्मीनिया। लक्ष्मीनिया नाम छियै? हँ, हम प्यार से कहै छियै। ओ, आ कए दाँत के छै? दाँत? हँ। दाँत तऽ नहि गिनलियै हो। ओ बाबू, कनि दाँत देखा दे, दाँत देखा दे। 3.5 दाँत छै हौ। 3.5 दाँत? हँ, 3.5 गो दाँत छै। हाँ, फीस लाबऽ। फीस लेबै? हाँ। किस लेबै तू? फीस फीस। फीस? हाँ। फीस पहिले ही लेलबा? फीस देबक ना। आ पहिले ठीक है, हमरा कनिया के तो फीस देबा। खोला ना जल्दी, हो देखे जब परसेंट। अच्छा अच्छा, एक मिनट। हाई फाई भऽ गेल छै दर्द। खोला जल्दी खोला, कहीं दै छियै हम फीस। अब बर्दाश्त करू बाबू, हमर सोना हमर, बर्दाश्त करू। चप्पल चलू यौ डॉक्टर साहब, यौ यौ डॉक्टर साहब, बाबू बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। तनी बर्दाश्त करबै, डॉक्टर साहब खिसिया छथिन। खिसिया छथिन? कनी आब बस बर्दाश्त कनी करू। कनी मोन मारि लिअ तऽ, कनी मोन मार, मोन मारू, बर्दाश्त करू कनी, बर्दाश्त। हाँ, आराम से आओ, धीरे धीरे आओ। चलू, नहीं तऽ डॉक्टर खिसिया जेतै तऽ गड़बड़ा जेतै ने। चलू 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 चलू, जल्दी चलू बाबू। बाबू गई सोना, दर दुनिया में एके गो कनिया यो। दत्तियार कंपाउंडर। हाँ सर। हाँ, पेशेंट के भेजो। आ जाओ। चलू चलू चलू, आराम से चलू, आराम से, आराम से चलू, आराम से। आ तोरी के सब दिन मवेशी अबै छलै, मनु के भेजलक हो? मनु के हैया पेशेंट के पूछियो ना हैया। डॉक्टर साहब। हाँ। हमर साउस कहने रहे कि हाँ हाँ बियाह में हाँ जे हमर बेटी गाय छी। अच्छा। तैं लऽ के एलियै अहाँ लगन, आ हमहूँ तऽ पड़े वाला गोली खा के ने ई छियै ना। अच्छा अच्छा, तब तऽ हम इलाज कऽ देबे करबो। भऽ जेतै ने? एकदमे। की की होइ छै? दर्द होइ छै। दर्द होइ छै? हँ हँ। अच्छा अच्छा, एहिठिना सुत। पर हाँ। सुति रहबै? सुत। अरे ठीक से सुत ना मनोज जी। हाँ हाँ, लिअ। एक तऽ हम अपने भैंस के डॉक्टर छी। हे, स्थिर से सांस ले ना। अच्छा। ई तऽ भैंस के अपने डॉक्टर छी, भैंस लेकिन फोफ करै छै। सांस लेता हे, फूके ला नहीं कहै छियौ। तऽ सांस ले ना कने हल्का। कतऽ दर्द होइ छै? दर्द तऽ नहि बुझा रहल छौ। ए, दर्द हमरा होइ छै? दर्द हमरा कनिया के होइ छै यौ। रे सुखलका बांस के बूट, तऽ तोरा कहे के चाही ने जे हमरा कनिया के दर्द होइया। अहाँ कहलियै सुत, तऽ हम सुति रहलियै। हम किया नहि गेलियै जे ओकर मन खराब छै, तोहर मन खराब नहि छौ? हमरा कनिया के मन खराब छै, ओकरा कनि चेक करियौ ने। रे पैजामा के छोड़ी, तऽ साफ साफ बजऽ के चाही ने। चला ने तऽ सर। ए, तू हाँ, आओ सुतू ओहि पर। ल जाओ बाबू, जाओ जाओ, सुतू के जाओ। तो मन खराब छै हमरा कनिया के, चेक करऽ लगलै हमरे। टांग सीधा करू। सांस लिया था। हम तऽ अपने भैंसक डॉक्टर छी आ मनुख के सांस बुझेबो नहि करै छी। जी निकालू तऽ यौ, तोरा कनिया के जी तऽ साँप जगी छौ। अच्छा, ठीक छौ, रहऽ दे। उठू। उठू बाबू, उठू। तोरा कनिया के हाँ। सब चीज ठीक छौ। अच्छा। पेट में कोनो तरह के गड़बड़ी नहीं छौ। अच्छा। हमरा बुझाइया, हाँ। बैठ ना। हाँ। हमरा बुझाइया, हाँ। तोरा कनिया के शुगर बढ़ि गेल छौ। शुगर? हाँ। शुगर कहाँ बढ़ल छै? हम तऽ देखबे नहि केलियै हन। रे पैजामा के छोड़ी, तोरा कनिया के चीनी बढ़ि गेल छौ शरीर में, चीनी। चीनी? हाँ। शरीर में बढ़ि गेल छै? बढ़ि गेल छौ खून में, खून में। अच्छा, खून में बढ़ि गेल छै, ताहि दुआरे नहि कहियो लगलै हन मीठ। बुढ़बा कहीं के, तोरा पता चलतौ कि अगर पता डॉक्टर लगबै छै? अच्छा, ओ डॉक्टरे के पता लगता? डॉक्टर के पता चलतै ने। सबसे पहले तो ओकर यूरिन चेक करा ले। यूरिन? हाँ। बाजार से लाबऽ पड़ता है? नहीं नहीं, बाजार से ने, पुर्जा लिख दै छियौ हम। हाँ हाँ। पैथो लैब में चलि जइहा। हाँ हाँ। आ कनिया के एकटा शीशी में कहिए पेशाब देला। अच्छा, पेशाब के यूरिन कहै छै? हाँ, यूरिन कहै छै पेशाब के। अच्छा अच्छा, आ बुझि गेलियै। पैथो लैब में जाके हाँ, एकर हाँ। चेकअप करवा लिहा। अच्छा, भेजतै तऽ दर्द ठीक भऽ जेतै ने? हाँ, एकदम भऽ जेतै ने, खाली चेक करा के आ ने, हम पुर्जा लिख देबो। आ तब एगो पारा वाला सुइया दऽ दैतियै ने। अरे पहिले चेक करा के आ। डॉक्टर साहेब, बाबू हमर बड़ छटपटाइ छै दर्द से। ताबे ताबे हम एकटा दर्द के सुई दऽ दै छी। अच्छा, ठीक छै, दऽ दियौ। ले, राहुल पेथो लैब में चलि जइहा। अच्छा। आ बगल में, हाँ हाँ, क्लिनिक के बगल में हाँ, हाँ। शौचालय छै। अच्छा। एकटा शीशी लऽ ले। हाँ हाँ। हम ही तोरा दऽ दै छी। हाँ, दऽ दियौ। ए बाप रे बाप। ई ले। अच्छा, एही में भऽ जे छै जेतै ने? हाँ, कनिये पेशाब हाँ हाँ। लऽ लिहा। हाँ हाँ। आ ओतऽ से चेक करवा का। अच्छा, तऽ कनिया के लऽ जाओ। कनिया के रहऽ दही ने एतै। एते छोड़ देबै अहाँ लगन असगरे? अरे हम छी ने, तू चलि जेबही तऽ हम रहबै ने ताबे। नहि तऽ हमरा डर होइ छै ने, नहि ने जाइ छियै हम संगे। हरो, हम भैंसक डॉक्टर छी, तोरा कनिया के कोनो दिक्कत नहि हेतौ। अच्छा, ठीक छै, तऽ कनि बाथरूम से ने। हाँ, जो। चलू बाबू, चलू तऽ, चलू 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 चलू। डॉक्टर साहब। हाँ, की बोलू? लऽ लेलियै एते, एते से भऽ जेतै ने? अना के देखा। अरे देखियौ। हाँ हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै। ओकरा पैथोलैब में, राहुल पैथोलैब में चलि जइहा। हाँ, हाँ। आ चेक करा के लऽ के आ। चेक करा के नेने आबी। हाँ, हाँ। आ कनिया के हम दऽ एलियै घर अच्छा अच्छा पर। ठीक छै, ठीक छै, अहाँ जाउ। अच्छा, ठीक छै, हम जाइ छी। बड्ड जाउ। बाजै छै एते, कहीं पेशेंट सब बाजि लैया। यौ डॉक्टर साहब, ई राहुल पोथा लेबिया छै। हाँ, यही है, बोलो क्या बात है? आ टेस्ट अहीं करै छियै? हाँ, टेस्ट हम ही करते हैं। कहाँ कहाँ करवाना है? आ करे नहीं छै ने, आ ओ डॉक्टर बम पारि के काने भेजलक हन अहाँ। ओ, वो हाँ बहुत अच्छे डॉक्टर है वो। बताइए क्या बात है? आ कनि मुँह खोलियौ तऽ। मुंह क्यों खोले? खोलियौ ने, एते टा के जियौ ने अहाँके, ओहिसँ कनिये बाहर निकालियौ तो तऽ। बताएगा ना क्यों खोले हम अपना मुंह? आ खोलियौ ने तब ने हम कहै छी ने। चलो ठीक है। खोलियौ। आ आ आ आ मीठ लागल। अरे क्या दे दिया तुमने? मीठ लागल। नहीं ये तो मीठ कहाँ लग रहा है, ये तो नून छरा लग रहा है। हम कहना छलियै डॉक्टर के जे हमरा कनिया में चीनी नहीं बढ़ल छै, आ ओ हम केना ओ कहलकै तोरा कनिया के से चीनी बढ़ि गेल, तो पेशाब देने रहे चेक करबै लए, उएह चेक करेलहुँ। अरे तुम हमको पेशाब पिला दिया रे। अरे तो इसको चेक हम मशीन में ना करते, तू क्या मुंह में टेस्ट करते इसका? दिमाग नहीं है तुम्हारे पास, दिमाग नहीं है रे, छोड़ मेरे रे, हैं? दिमाग नहीं है तुम्हारे पास, यही सब करता है। आ यहाँ से, आ यहाँ से जाओ। बुढ़वा कहीं के कहाँ कहाँ से आ जाता है, आकर बाकर लोग सब कहीं के। छी क्या पिला। जँ ई कॉमेडी अहाँ सबके पसंद आयल हेतै तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कमेंट करबै, संगे बेल आइकन दबा देबै ताकि हमर समस्त आबैवला वीडियो अहाँ सबके पहिले पहुँचे। आ शेयर करनाइ से नहि भूलबै। धन्यवाद। धन्यवाद।